बाप रे बाप हौ आबि ई कथी गेलै। हो? ई कथी तू करै छह आँय की करै छियै पुतहु के तू ढील हेरै छह हँ चलि आँय? आइ। हाय, हरम जादी साला बिचा हट, हट, हट। सैया के साथ मरैया में मरैया में बड़ा मजा आबे रजैया में बड़ा मजा आबे रजैया में बड़ा मजा आबे रजैया अहूठाम दुखाइ छ कते दिन कहलहुँ कनिया आँय आ ई ककहा लऽ कऽ जे हेना हेना कऽ झाड़ैत रहै छियै ताहिसँ कतहु लीख निकलत आँय मोटका ढील निकलि जायत लेकिन लीख नहि निकलत हमरा कहल करू ने अहाँके बुढ़िया जे जिन्दा छलैया हँ हमर सासू माँ हँ तऽ बियाह कऽ कऽ एलियै ने हाँ। तहिएसँ जे छै ओकरा माथमे बड़ ढील छलै एकोटा गोट गोट कऽ बीछ कऽ फेक दियै हम आँय बाबूजी देखा। आब आइ काल्हि तऽ ओ ढीलो नहि निकलै छै बुझाइ छै काकी खराब भऽ गेलै हन बुझलक ने केना निकलता हटिया केना जे निकलता जैथिन हँ तऽ 5 रुपया वाला काकी नेने अयथिन। एकदम नहि नहि अबा हँ। बुझाइ छै बहुते फड़ि गेलै बाबू। सौंसे माथमे ढीले ढील छ बाप रे बाप। छै ने। केना के तोरा बर्दाश्त होइ छ? की करियै, लहिरामे भगवान माय नहि देलकै तऽ के हेर दितै रहए? ससुरारि एलियै बाबूजी, सोचलियै साउस ननैद रहत तऽ हेर देत, तऽ साउसो ननैद भगवान छीनही लेलखिन तऽ के छै? एगो घरवला छै, एगो हीन छथिन, एगो हम छी। देख, ओकरा ई सब काज नहि कहिह। ओ जे ई सब करऽ लगतै ने तऽ कमाइ लए नहि जेतऽ, बुझलऽ ने, कोढ़ि भऽ जेतऽ। अरे हम छी ने, तोरा जे कोनो काज हुअ तो हमरा कहि देल कर, हम तोरा ढील ताकि देबऽ, माथ बान्हि देबऽ, आँय, चुट्टी गुहि देबऽ, फीता लगा देबऽ, सबटा काज हम कऽ देबऽ। कोइ बात नहि बाबूजी। बुझाइ छै माथमे बड़ हब हवाइ छै, कनि काट हेरथिन ने ठीकसँ। आ कहलियऽ हाँ। हाँ, जे देह हाथ दुखेतऽ ने तऽ सेहो के नीक जकाँ कहाँ मालिश कऽ गेलियै? देबऽ। हाँ, ओहि सबके चिन्ता नहि है। देख देख देख, हैया बाप रे हैया बाप। हैया देख। देख। हाँ। अरे हाँ बाबू, बाप रे बाप हौ। आबि ई कथी गेलै। हो? ई कथी तू करै छह आँय? की करै छियै? पुतहु के तू ढील हेरै छह हँ? चलि आँय? आइ। हाय, हरम जादी साला बिचा हट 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 हट, ले ले ले। साला बिचा तोरा ना भजे आँय? आइ की करै छै रे? आइ की बूढ़ करै? भऽ गेलै, बहु तो पर नाक लोग लगलै, हाथ हाँ। बहु पर लोग हाथ उठेलकै या हाथ में लकवा मारि देतौ, बुझली ना, हाथ कापऽ लगतौ। आइ हो तोरा कोन हिसाब से तू पुतहु के ढील हेरै छलै, कोन हिसाब से आँय? रे मानऽ तऽ देव नहि तऽ पत्थर। हाँ। तोहर कनिया छौ हमर पुतोह आ हम पुतोह बुझिते नहि छियै, बुझै छियै कि हमरा घरमे एकटा बेटी छै। बाप रे हाँ, बाप। सही बात, तखन? सही बात बाबू। ई गांव घर लोग देखते तऽ की कहतै? रे आइ जे नजरिया। बुढ़बा के बुढ़बा जे सठिया रे गेलै हन। बौआ, नजरिया के गलत रखबी ना तऽ गलते लोग बुझतौ। आँय, रे हम नहि ने, हमरा मोनमे कोनो पाप नहि ने छै। हमरा घर में साउस ननैद नहीं छै, नहीं छै कोई, तब कोनो जे दुख हेतै, बेकल हेतै, अग्गी हेतै, खग्गी हेतै तऽ हम ससुरे के ने कहबै, अहाँ हाँ नहि कहबै। हाँ, तऽ ससुर से गोरा जतवाली है तू। तऽ कथी हेतै? गोरा जतवाली नहीं, है। नहीं, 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 कथी हेतै, कथी हेतै? आँय, हमरा जे मोन खराब हेतै तऽ हमरा प्यार जाइत देतै आ ओकरा मोन खराब हेतै तऽ हम नहि पुतहु जाय छी देबै। तू एतऽ के पुतहु आ पुतहु के मर्यादा में रहे पड़े है आँय। आ एना जे श्याम बौना के सठिया के ढील हेरबाबै छलही, कते खराब बात भेलै गे, कते खराब बात भेलै। एहिमे कोन खराब बात भेलै? अपना बेटी के बाप सब जांग पर सुता के हेर दै छै कि नहि हेर दै छै? तऽ ओ धिया पुता में ओकरा उमर होय ढील हेरे के। तऽ ससुरो बापे दाखिल न भेलै हमरा। मारबौ टमाटर मुंह फुला देबौ सीधे। हाँ फेर देखी, तोहर कहऽ के मतलब छौ जे ई मरैत रहतै, हाँ, तऽ हम ससुर छियै तऽ ओकरा लग सटि कऽ नहि जेबै? नहि, ओकर सेवा नहि। करबै। मरि जेतै, मरि जेतै। तोरा अंगना से बाहर रह कहा, तोहर चैतर खराब भऽ गेल हन, तोहर व्यवहार ठीक नहीं है। बाप रे बाप, तें बाप रे दुआरे तू बाप। जाय घर से तू बाहर। आब ई छोड़ा हमर जन्मल हमरा हाँ। हमरा चरित्र के खराब कहैया। बथाना पर तोरा, बथाना पर। रे जुआनी, है सुन, जुआनी में जे छै तोहर माय मरि गेलौ आ तखन तऽ हम कतौ ताक झाँक करबे नहि केलियै। आँय, आ पुतोहु एलै, कनि एक रत्ती ढील ताकि देलियै, आँय, तऽ हमर चरित्र खराब भऽ गेलै। आ ओ कोनो हमरा बाप गारंटी माथा नहीं में हमरा है। ढील फैल आँय? गेलै रहै ना बाबू। हाँ। कते तक कन्हार पर बुलैत रहे। गे गे, आइ काल्हि के युग जमाना खराब भऽ गेलै हन। ई नहि कि ढील हेरते हेरते ढील भऽ जाओ। हाँ, कि हम जमाना के बाप रे देख रहल बाप। छियै, तें दुआरे बाप भूलि रे के नहि बाप, करियै। रे पतिथा, आँय, बजैत कनिक बोला बथाना पर आ, बथाना पर आ। लाज नहि होइ छौ? खाना बनतै तो बथाना पहुंचा देबा, लेकिन तू अंगना में नहीं अबा। हाँ, हम तोर व्यवहार देख रे, लिया। जखन तोही एहन बात बजबे तऽ गौआ सब की कहतै? आँय, किया नहीं बजबै? अहाँ टेंशन जाय के बात नहि लिअ। बचे गलत बात है। चल, भाग जा। देख। चल। बौआ, यो हाँ। शर्ट पैंट पहिर के कतऽ जा छियै? कोनो छौरी उरी पटाबै ला? ए? हाँ? कत्ता जेबै, एनहिये टोल पर जाइ छलियै एखन, बिचला टोल पर। कोइ बोलै नहि छल की? नहि नहि नहि, हमरा के बजत? अहाँ तऽ जनै छी हम ओहन आदमी छी। हँ, से तऽ जनै छियै। अहाँ तऽ एगो नीक छियै। टोला टपरा तऽ छा सबके देखै छियै तऽ हुड़ हुड़ करैत रहै है। ये बौआ। की? ये एगो बात कहू? की? ओ घंटी काका नहि छै, ढोरबा के बाबू? हाँ हाँ, की भेलै? मरि गेलै? दूर मरि जेतै तऽ नीक रहै छै। बुढ़वा बजर खसुआ कोर फुटवा, ओकर घर वाली नहि यऽ ढोरबा के, तकरा ढील लिखेराइत रहै छै, माथा उथा बान्हैत रहै छै, कपड़ा लत्ता खींच, सबटा काम कऽ दै छै पुतोहु के बुढ़बा। हमरा तऽ बुझाय बुढ़बा जन पुतोहु से फंसल छै यौ। है, बता भऽ अहाँ। अरे ओ ससुर लगतै, ओ पुतोहु लगतै। लोक देखै छै ससुर के सामने में घूंघट टांगने रहे, मुंह नहि देखाबे ससुर भैंसुर के, तो बुढ़वा केना ओकरा ढील हेतै पुतोहु के? हम सनक नहि गेलियै। अहें कहियो कोनो बात अहाँ से बतै छी? कहियो आइ तक झूठ साच हम बोले? झूठ फंस कर हम रहलियै? नहि, से तऽ नहि आँ? बजलियै आइ तक। हम जे दोकान से अबै छलियै ने तऽ उएह सब बड़बड़ाइ छलै अपनामे। ओकर ढोरबाके बाबूमे ओकरा झगड़ा होइ छै ने, तऽ टट्टी से सुनै छलियै। गे माय, गे माय, ओ मौगी जे बोलै छलै, आ की होतै, बाबू दाखिल छै, हमर ससुर ढीले हेर देलकै तऽ की होलै? एहन कहीं होइके चाही गाँव समाजमे? बुझियौ, अहाँ बुझियौ। कहियौ तऽ बौआ ये। ई तऽ साफ बुझियौ गाँव के बेकार कऽ देतै, ई सब समाज के बेकार कऽ देतै। अरे कहिया आँय? देतै? आइ ऊ जाकऽ कहै छै हमरा ढील हेर देतै तऽ ऊ कहै छै हमरा बेटी है तऽ ढील हेर देली। काल्हि जाकऽ दोसरो मौगी कहतै, तेसरो अरे मौगी एना कहतै, नहीं है। आँय? बुढ़वा के नेत खराब है, बुढ़वा के नेचर खराब है। भले बूढ़ भऽ गेल है ना, आ नाक लगलै, नाक लगले जाइ है। उम्र है 55 के, दिल है बचपन के। ई बुढ़वा के ई किरदानी आ छोरा कुछो नहीं कलके ढोरबा। ऊ तऽ बजबे करै छै तऽ ओकर घर वाले बुढ़वा ओकरा कोई अथी रखै छै, कोई वैल्यू करै छै? बुझियौ तऽ ओहन मर्दाबा कोन काम के वएह जे ने। बहु ओकरा सैं के वैल्यू नहीं देतै? आँय? ए बौआ, हम तऽ कहै छी से अहाँके तऽ दोस्ती चलैया ने ओकरा से, ढोरबा बौआ से, अहाँ सबटा बात ओकरा कहिती आ समझैती बुझैती। बुढ़वा के जे चारि फराठा मारिती के ने, अपने सुधरि जैती के। अरे आँय? नहीं दोस्ती चलते तऽ के मतलब कि ओकरा छोड़ि देबै गाँव समाज में जे वएह मन ने। है से कर लेतै? आँय? हम तऽ हमरा रहते हुए हम ककरो कुछो नहीं होय देबै। नीक काम हेतै तऽ ठीक है, अगर गलत काम गाँव समाज में होतै, गलत गंदगी फैलेतै तऽ ओकरा हम छोड़बै नहि। ओकरा बुझियौ केना छोड़ि देतै? एगो कहै छै एगो आलू से पूरा बोरा सड़ि जाइ छै, तऽ ओ सड़ल आलू होइ पूरा गाँव के सड़ा देतै। सरेबे करतै कि आँय? बदनाम कऽ देतै ना। वएह ने। कहतै कि फन्ना गाँव के जे ससुर है पुतहु के एना एना ढील हे रहे, ढील हे रहे, एना करे, ओना करे, बहुत सारा बात कहतै। अच्छा, वहें कहियो पुतोह में आ बेटी में फर्क नहीं है? बेटी के तो लोग पोसे है, पाले है, जर जन हुए तो ओकरा जुआन बेटी के कोई जाए कुछ करेला? कुछो नहीं करे। कुछो करे जब छै। तक धिया पुता रहे तब तक लोग जब तक देखभाल उनका केलक। गोदी में लगा खेलेला को घुमेला आ ई बुढ़वा बिन भात के बेटी बेटी का का पुतोह पुतोह का का बहु बहु करे लगते। बुझी। हाँ। अच्छा ठीक है, अहाँ शांत रहू। हमरा ई बात कहि देली ना, हम ओकरा घर पर जाके बढ़िया से बेइज्जती बेइज्जती करबै। ठीक है, अहाँ जाउ। बुढ़बो के, ओकरा बहुओ के, ढोरबो के बेइज्जती करबै, तीनू के हम कहबै। तब ने लाज आँय? विचार होते। आ नहीं मानते तऽ पर पंचायती बैठती ओकरा। बैठेबे करबै, जे होतै से, जे पनिशमेंट होतै से गाँव पनिशमेंट। घर के घिनाते उ सब तऽ लेकिन घिनाबे अहूँ के देबै। कहि दै छी, अहूँ के अगर भेटत ना तऽ अहूँ ओकरा कहबै। हमरा तऽ भेटतै तऽ हम नथनी में नाथि देबी। ठीक है आ तऽ। बेज्जत बेज्जत कऽ देबी हम। ठीक है तऽ, चलै छी ठीक हम। है, हम जाइ छियै बथान पर, भैंसी भूखले होतै, ओकरा कुट्टी काटि के खुआवे पड़तै, का सानी पानी से लगावे पड़तै। ओ ढोला भैया। हाँ सुखा। ओ ई की सुनै छियै गाँव घरमे हो? कथी? तोरा पता नहि छ जे कथी कथी अंठा के पूछै छ कथी हैं? के कहलकौ तोरा रे? कोन अरे बात पूरा सुनलियै? गाँव घर में चर्चा है कि तोहर कनिया तोहर बाबू के चक्कर चल रहल हन, फसल है तोहर बाबू तोरा कनिया से। जे बात सुनली ओहि बात के ओते खत्म कऽ दही, बुझलही? फैले भी बात खराब भऽ जेतै का, बुझलही? हम की फैलेबै? गाँव घर में फैल गेल है बात तब ने हमरा पता चललै हन। हाँ, ई जे कर रहल हन ई किरदानी तऽ गाँव घर में वायरसे ने फैला रहल हन। तऽ उएह तऽ हम कहि रहल केहन छी बाबू के समझाबै छ कि बूढ़ भऽ कऽ एहि तरह के काम तू किया कऽ रहल छह? बेर बेर ओकरा घर से बेला दै छियै अपना मौगी लग से, आ सटिया के जाकऽ बैठे है। ओकरा कखनो का ढील हे रहे, कखनो का ओकरा जे है काजर कऽ दै, कखनो का लिपस्टिक कऽ दै है। ना, ई गलत बात छै बुझलक बड़ मौगियो बुजुर्ग हमर ठीक नहीं है का। आब दुनू आदमी के बीच में की लीला चलि रहलै हन से हमरो नहीं पता है। घर में रह सके घर से बाहर रहै छ हैं? अरे हम तऽ काम काज में लागल रहै छियै ना। आँय, अखनो वएह बात में से एलियै हँ, दौड़ दौड़ जे भैंसी होते भूखले। बड़ बुजुर्ग के काम है कि भाई अथी घर छोड़ के बथन्ना पर रहल, खेत खलिहान पर रहल, आ घर में गुस्सा रहते आय आ उ करधानी जे कर रहल हन। आइ काल्हि के छौड़ा मौड़ा देखते तऽ ओहो सब सिखते ना, कहते कि बड़ बुजुर्ग करिए रहल तऽ हम करबै तऽ की गलती कऽ देलियै, सएह कहते आज। एक दिन हम आँखि से देखलियै जे हमरा बहू के ढील हेरैत रहै तऽ ठोठिया के ओकरा बथन्ना में बेला देलियै। कहलियै आइ दिनके बाद एहन काज नहि करिह तू, जहाँ बोलम तू रहिह। आँय, देख। आब बीच में आब की करे है दिन देखार हमरा नहीं पता है का बाप रे बाप, हम ई तऽ तऽ काम समाज काज के में रहै घिना देलका हन तोर बाप घिना देलका हन आ पूरा समाज में की गुदुर कहै गुदुर होए छै ओ लगलै तऽ हन भाई। बाप है तें दुआरे जे ठोठी जाति के मारि देने छै दोसर आदमी एतै तऽ हम तऽ कहै छियै ने तऽ अपना कन्या के नैहरा भेज दहक कनि बुझलहक कुछ दिन के लिए कहिया तक कहिया तक भेज देबै आँय एना ओकरे समझाए पड़तै बुझाए पड़तै ओकरा जे है आहो तब कोनो बात बेटी होतै। बेटी दाखिल है कन पुतोह बेटी दाखिल होइ है तेकरा साथ में एना के अरे पुतोह से तऽ पर्दा करवा के चाही आय रे हमर एना। बाबू जे है सीन हमर के छछरा टाइप के है जानही तऽ आब छेछर पानी एक समय में करे छलै करे छलै आब जे करते तऽ नीक लगे है एहिसे पहिले गांव घर में कते के जे है बेटी पुतोह सबके हुलकी मारि मारि देखै छलै टट्टी तर में से टट्टी बाप फेर फेर के रे देखै बाप। छलै एना तऽ क्या पूरा बेर समाज धरे एकदम लगतै दाखिल पर रहल पंचायती है बैठलै आय ओहिमे जुर्माना हमरे दिए पड़त आब देखियौ उएह बात घरमे कऽ रहलै हँ दौड़ केकरा दियाद कहिए घरके घटी कुघटी दौड़ दियाद के आदमी सब कहै छलै कि ढोरबा के खानदान के हम अथी दियाद से बाहर देबै हम समाज के लोग से कहै छलै कि एहन एहन किरदानी करतै तऽ समाज से भात पान बाहर देबै हम कतौ होके रहबा से अपना बाप के समझाबे किया नहि छहक ठीक है ठीक है ओकरा हम समझेबै बुझेबै समझैया हम चलै छियै ओना चलैवला नहि है गौआ सबके सबके करेज फटै छै हम अपना महींस के कुढ़ैरे से नाथब कोई बजऽ वाला छै गौवा सब किया करे जा फटतै जे होइ है से गांव समाज के लोक नहीं बोलै छै आँय फिर कैसन हो गेलखिन आँय बेटी पुतोह कहीं ढील लिखेरे गेलै या माथा बान्हने गेलै कपड़ा लत्ता खींचे हँ गेलै। तोरो यदि माथ में ढील भऽ गेल है तऽ लिख हमरा बजा लिया किया? हम हेर देबा हम बोझल बोला नहीं खसा दे हमरा बाप है रे नहीं, बाप। हमरा सास ननद नहीं है गांव घर में दे दिया नहीं है गोतनी पड़ोसी नहीं है हाँ। सब जा बुढ़बा के कहै छै बुढ़बा कनका ढील हेर देथिन हमरा हे। बोझल नहीं खसा हे। दे हम गौआ मौगा मौगी सबके हम अपना घर में बजाबी हैं उल्टे आबि कऽ बैसबो करत आ घर के एक एकटा राज लऽ लेत आ पूरा गाम में जाकऽ जे छै से सब दोसर के कहतै गई माई आँय? त किया ने पुतोह के बेटा से बियाह कला करेलखिन अपने कऽ लेथिन ए, ओकर ढील लिख कहै छौ, लेत रहथिन बेसी बाती करबा तऽ कथी मुँह में कहै लाठी छथिन? हुराइ छै देबा हम मुँह में हमरा आँय? एकदम हियाँ पर से झाँकल कहलकै तऽ जाके जे- खेती में हे, गिरथिन कथी है हमरा आँय? घर में नहि हमर कनिया छै आँय आ नहि कोइ जर जनानी छै आ हँ। यदि हम अपना पुतोह के ढीले हेर देलियै माथे झाड़ि देलियै हँ। देहे दबा देलियै तऽ की हम ओकरा संगे गलत काज केने छियै गै गलत माय, केने छियै कोन आँय? कोन अथी पोथी में कोन किताब में कोन रामायण में है लिखल से ससुर जाते पुतोह के ढील हेरेला ससुर जाते पुतोह के गोर हम दबावेला पुतोह नहि ससुर जाते पुतोह के हम माथा पुतोह बान्हेला नहि बुझै आँय? छै हम बेटी बुझै छियै हम बेटी बुझि कऽ करै छियै तोरा करेज किया फटै छै तू जेना अपना सास ससुर के जे छै हँ गिंजन करै छ सएह बुझै छ सएह हम बुझै छ गिंजन करबै कैला हम गिंजन करबै हमरा कोन जरूरत जेना है? लोक बुझिते नहि छै जे गिंजन नहि करै छै नहि। करेज फटै छै किया नहि हँ एकटा काज कर तू अपना सैये के कहिया जे कनि हमरो ढील हेर दिया हँ ससुर के जाय के कहबै से ढील हेर दिया साय मुंह के खिया देतै बाप रे साय घुमाबै ला ले जेतै ओ बात दोसर है हाँ। आ ससुर के बुढ़बा के नहीं कहबै हम से हमरा ले चलथिन कनिका घुमाबै ला हमरा कनिका ढील हेर देथिन हाँ तऽ हमरा कनिका मरल माथ तऽ बान्हि मरल देथिन, पड़ल हमरा कनिका रहबा कपड़ा खींच मरल देथिन। पड़ल रहबा कोई नहीं देखता एक रत्ती की कऽ देलियै करे जे फाटा लगलै कहला पूरा हमरा गौआ सबके जाथ ना हाँ। ओ हुनका कपड़ा खींच देथिन खाना बना के इहे अरे बाप देथिन तऽ किया नहि करबै किया नहि करबै केना करबै? हमर पुतोहु छै हमरा जे मन हेतै से करबै करेज तोरा एना देख फटैत रहत कैला तऽ हम समाज के लोग छियै नहीं करे देबै तऽ नहीं करे देबै नहि करा कथी देबै। है, हिनका पर पंचायती बैठतै पंचायती बैसबै हिनका? ई सरपंच छथिन हमर हैं मुखिया छथिन गाम के एना केर हो के केर हो के नहीं बोलथिन हमरो बोले आबै। भागला कि नहीं भागला भाग जा कि नहीं बजर खस सौंसे गाम में ककरा घर में नून घटि गेलै तेल घटि गेलै की पर बोले बैठे वाला हो गेल ना, कचरी हाँ, खाइ के तऽ अपन रहै। कचरी तोरा खिया दै छियै कचरी खिया दै छियै के कहै छै, मौगी हे सबके तोहू हम हमर नहि पुतोहु देबै। बनि न जा आँय? तोरो हेर देबा भाग तोरो जा हेर कि नहीं देबा बजर खस पुतोहु बनि जा हेर मरि देबा जे भागला कि चुल्ही नहि में भागला? जाइयो कोर फुटा बूढ़ो बूढ़ो लोग सब चाहे कि एगो और बियाह कर लू एगो और बियाह करू जे बूढ़ो बूढ़ो में एगो घर वाली रहे बाप रे बाप यौ, की भेल समाज के यौ? घिना देलकै ई सब की कहै छी भौजी की भेल है की नहीं होय है समाज में। अब तो मन करे ई गांव छोड़ के ना कतौ चल जाओ, एकांति में घर बना के रहब शांति से। की आइयो केकर डर से गांव छोड़ के लोग चल जाता है? गांव में रहते लबरा लुच्चा सब रहते, लबरी लुच्ची सब रहते, आ अच्छा आदमी सब चल जाता है। कि ओकरे सब के गांव से निकाल देते, जे सब लबरी फुसियाही करे छै, जे सब चोर छिना छै, ओकरा सब के गांव से भगा तो देते। किया ने सब गए हाँ। मिल के पंचायती बैठावे छी झोड़वा एकरा पर की कहे है कन घंटी बुढ़वा पर। घंटी बुढ़वा के नाम कहै छै। हाँ। बाजर खसौ मरबो नहि करो, ओकरा पिलुओ नहि फड़े। कोर फुटवा के जे नीक बात कहलियै हम से पुतहु के कहीं ढील निकलकैया से एहन बात सब केना करै छथिन? गाँव के लोक सब की कहतै? ओ तऽ हमरे से लड़े लागल। अरे बातू वएह बुढ़वा के देखले हमरो बाबू सब सीख जेतै, हमरो कन्या सब सीखतै। अरे हाँ, के सब मन बढ़तै कि नहीं बढ़तै? किया नहीं मन बढ़तै? ताहि दुआरे समाज में अब रहे के इच्छा नहीं करे, मन के सब परिवार के लोग अब कहीं एकांत में चल जाओ। यौ बौआ, इतने नहीं है, अगर जे ऊ करे छै ओकरा जे नहीं कुछो कहते गाँव के लोग सब, तऽ दोसर जे होतै, दोसर जे करतै तऽ कहतै ओकरा माना कैली जाय, हमरा माना कर छी। एरा में तऽ पूरा गाँव के लोग करे लगतै, पूरा गाँव के लोग के कोई नहीं कहे वाला रहतै। सही बात है, एक दूसरे के देख के मन बढ़तै। बढ़बे करतै मन की आँय? नहीं तो एना नहीं होते, सब गोरा मिल के आ साँझ में पंचायती बैठाओ आ तो बुढ़वा के शासन करियो, ढोरबा के कहियो। यौ बौआ, हम तऽ लेडीज छियै, ककरा जेबै कहै ला? आँय, अहाँ भेटली तऽ अहाँके कहबै, कोइ भेट होतै ओकरा कहबै। आ यहाँ से तऽ मरद छियै, चौक चौराहा पर बैठे छियै, 10 गो आदमी तऽ चाय पान खाइ जाइ छै, ओतऽ पर कहियौ जे नहि नहि, ई बुढ़वा दुष्कर्म करै छै, एहि बुढ़वा के गर्दन पकड़ कऽ तोड़ि देतै। एक बात कहू, मौगी के केना हाथ लागे है कि व्यसन। ससुर में सैठ के बैठे है, नीक लागे केना? हमरा बुझाया कि ओकरा खानदान में नहीं होइत होते, तें दुआरे ओकरा नीक लागे है। जेकर जेहने खानदान रह, जेहने वंश रह, तेहने न रहै है। कहै छै जेहने माय तेहने बेटी, तकर महतारियो नहि करैत होतै, भाइयो भौजाइ एनाहिते करतै, तब ई मौगिए एना करै छै, बुझलियै? अहाँ अंगना घर नहीं जाइ छै, समझाबै नहीं हम छियै? बजर खसबी के अंगना घर कैला जाउ? कोर फुटबी के कोर फुटा बुढ़बा के कहली तऽ हमरा तऽ 10 गो बात कहलक। हमरा कहै छलै चलू ने, हम अहाँके कऽ दै छी, अहाँके ढील हेर दै छी, अहाँके ई चीज कऽ दै छी। पुरना खर, पुरना वाला बन्नी खर से किया नहीं झाड़ देली ओकरा? अते हमरा घर तऽ हम मुँहे पटपटा देबै, गरम तेल उझिल देबै, अधर में दऽ कऽ खदका देबै हम। मन बढ़ि गेल। हम चाहे कि बूढ़ो बूढ़ो में बियाह कऽ लिअ, एगो बहू चलि आबत, आ चाहे कि पुतहुए के पटा के आ बियाह कऽ लू ओकरा। हम जे बात कहली सेहे करम। जाउ चौक चौराहा पर 10 गो आदमी के बीच में ई बात नहीं तऽ रखबो। कहबे करबै, समाज में ई सब नहीं चले देबै सीधा हम। तऽ कथी? बाप रे बाप। बचर खसौ धक। सैया के साथ मरैया में, मरैया में बड़ा मजा आबे रजैया में, बड़ा मजा आबे रजैया में, बड़ा मजा आबे रजैया। अहू ठाम दुखाइ छ आय? हाँ, बड़ा बहुत मजा बढ़िया। आबे रजैया देवा में। के देवा ना। बाप रे बाप, छी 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 छी, राम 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 राम। बड़ा मजा आबे रजैया में, छी। कलयुग के ससुर आ कलयुग के पुतोह, बाप रे बाप, सारा हद पार कऽ देलकै। है, कथी पार कऽ देलकै? पूरा सीमा पार कऽ देलकै दुनू ससुर पुतोह मिलके। जा है, कहाँ गेलियन हम? कथी एहन देखली तो रे? को तो लाज शरम नहीं है पति तारा कहीं लाज तोरा है तो के? पुतोह के कहीं दे देतल के गोर दल के पुतोह हा कि बहू हा तो? अच्छा। बहु हटो। सीधा बात नहीं बात। अरे, उल्टा सीधा अहाँ तऽ तेहने छी बेशर्मी बेला जी, कहीं कनिको लाज शरम होबे ने करे। बाप में कौन अंतर? ससुर भैंसुर के लाज धाक छै कि नहि? आँय? लाज धाक ससुर भैंसुर के सामने लोग घोघ तानि के रहे है, अहाँ बेलंगर भऽ के एकदम देखी देह मालिश बौआ। करवा रहल छी। भैंसुर रहतै तऽ नहि छूतै। हाँ। हाँ। आ ससुर रहतै तऽ पलंग पर सुततै। है, ए काले मुँह सम्हारि कऽ बात कथी मुँह बुझली ना? सम्हारि कऽ? आय, पति कही के बुढ़वा बुढ़ोरा कही से कऽ देबा अखनी। निर्लज कही के, कनिको लाज शरम होबे नहि करे। एकरा सबके ए, बेसी लाज शरम। संस्कारहीन। हमरा घर में कोई नहीं छै। से से नहि मन भरे है, से से नहि देह जतवा होइया जे ससुर बुढ़वा के बड़ नीक लगैया। हाँ? ए, तऽ तोरा करे किया फटै छौ रे? अरे हमरा ए, किया करे करे? फटै गाँव में छौ? बीमारी किया पटा रहल छै? ए, गंदगी किया बीमारी फैला रहल पटबै छै? छियै। पति कहीं के। हाँ। निर्लज कहीं के, बेलज्जा बेशर्मा कहीं के, बूढ़ भए जाय नाक लागल जाय है। बूढ़ भए गेलै। मौजदारी पाकि गेलै। हमरा एकटा कह, एहिठाम नहि कोइ छै? हाँ। हमरा घर में कोइ छै? आ यदि हम घर में रहे चाहे नहीं रहे, निचलका नहीं कोई देखे, लेकिन ऊपरका सब देखे है। हाँ, केतबो तो घर बंद कऽ के हाँ, कुंडी लगा देखै के छथिन करबा ना हुनकर कुछो, तऽ लोक दिनाना। ऊपरका देखिए ओ लै छै। हँसै छथिन, खुश होइ छथिन। जे अगर एगो बाप अपना बेटी के अगर जाइते देलकै हाँ। तऽ कोन एहन बड़का अन्याय केलकै? बाप रे बाप, बड़का तू बेटी छियै। कन्या। निर्लज बेलाज कही के हम बेस। अहाँके सब काज करब। कथी भऽ रहल है? कथी भऽ रहल है? बहुत तोरा सम्हार में नहीं हो हैं सम्हार- अथी, बहुत तोरा कथी ला बियाह केली? बापे से बियाह कर देती बहू के तऽ नीक रहितो। तोरे बाप तोर कहै छै, बाप हे। से बियाह करता। की भेलै? तोरे बाप बेसी की बजै भेलै? गत्तर गत्तर हे। हाथ पैर फेर तोड़ि तोड़ि देबौ। देबा डंटा गर्दन फंसा ए, के। कथी भेलै एखन? अरे तोरा बहू के सुता को मालिश करै छौ, डाँड़ दाबै छौ बाप रे आ कहै बाप। छल बड़ा मजा आबे रजैया में। हौ, शरम बिचा तो नहीं होय? हाँ, शरम बिचा नहीं होय का? आय। अरे एकटा कह, हम एलियै घरमे खाय लए मंगलियै, कहलकै देह हाथ बड़ दुखाइया। हँ कनि तऽ कहलियै एक रति दाबि दै छियै। तोरा मना ना के छलिया आय, मना ना के छलिया, होरे खाना तोरा दूर पहुंचा देबा। रे हां बौआ, हमरा नहीं रहल जाइया। रहल केना जेतै? दुनू के टाका सेट हेतै, केना रहल जेतै? टका जे दुनू के हे- सेनुरा दै हे- ससुर। सही बात कह। तोरा संभाल में नहीं रहे, तोरा सब संभाल में, हाँ। जाय ससुर। देख देख देख, खाना बात चले, हे, खाना बात चले ससुर। बच्चे में देखै छी, देखै छी। कथी लए मारै छी? देखिए, कथी लए मारै छी? खाना बथाना में जाके दो जाही। आय। आय गहूम डाललियै कोठी में तऽ हाथ दुनू उखड़ि गेलै तऽ मारै छी एकरा, तकलीफ होइए बुढ़वा के, कहे चोट लगी तुझको तो दर्द मुझे होता है। तोरा किया तकलीफ होई? हाँ। हमरा तोरा तकलीफ किया तकलीफ तकलीफ नहीं हैत। हाँ? ऐं, एकरा किछो भऽ जेतै तऽ एकर माय बाप हमरा छोड़त? तोरा छोड़तौ? देख लियो, देख लियो, बाप रे बाप, ई कलजुगहा बाप है, कालजू कलजुगहा बाप है। तू ढीला छोड़े छी ते तेहने ने बाप के त चाप लगा के मारि रे, देती। हम क्या घड़ी रहिए घर में, तू ही कही काम काज रे। कर भर भर दी, अब बौआ। घर में की होई है की नहीं से नहीं जाए। की होतै? देखै नहि ई छी हमर की होइए? पुतोहु नहि छै, तोरा हम आँखि मेरे एकरा तोरी बेटी देन हो। बेटी अछि हमर, बेटी छै। आ बेटी के यदि सेवे कऽ देलियै तऽ कोन खराब केलियै? ऐसे बढ़िया होता। गाँव समाज के लोग ई नहि बुझतै कि दर्द बेटी होइ छह। ससुर पुतोह के एकटा सीमा देल गेल है, बुझलो? ओकर पर्दा है ससुर पुतोह के। गांव समाज के लोग नहि बुझता कि बेटी है कि पुतोह है कि नहि की है। ससुर नहीं संगे होटल में जखन जाइ छै खाय लए तखन बुझै छै। ओ सब जाइ छै तऽ अहें के सब भी- अपन अहें के भी तऽ लाज होतै जे होतै। हाँ? निकल निकल। बेसर्म होतै, बेहाया होतै, नहि तऽ सीधे जाइत होतै ससुर संगे। रे आ बाप रे, सबटा है कि तो सब लगबै छै हमरा घर में। जा जा से निकल। ओ चल जाइ छै करत देखिए पेट में कथी निकल निकल है कतऽ? कारण के कतऽ? बुढ़वा के बुढ़वा के ये अपन लई हाथ जाता है। हमरा मालिश करतै गतर गतर, जा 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 से, जा। जा जा। हमहूँ जाओ। हाँ, जाके उधर जाओ का संगे। हाँ। जा। जाओ, मन में जे पाप छौ ना, हाँ। एक दिन तोरा दूर हेतौ, बुझली ना? एक हाँ हाँ दिन जा दूर जा हेतौ। जा।